मुरारी बुझाइ मेहनत विशेष केलक हँ के पाछू मरवा लेल छियै बैसल। हँ, अच्छा, डोरी देबै चारू कात। ओहो, सब आबि गेलियै, सब आबि गेलियै। दूगो मात्र, दूगो मात्र, दूगो, चारिटा मात्र, चारिटा, चारिटा मात्र, चारिटा, ज्यादा नहि, सिर्फ चारिटा। हाँ, चारिटा हुनको दे राजा, चारिटा हमरो दे। बहुत सुंदर, बहुत छै लाजवाब। अगिला मॉर्निंग प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी एगो और नया वीडियो में। उठि कऽ नहा सुना कऽ तैयार भए गेलहुँ हँ। आ आइ छै गाँवमे एकदम धमगिज्जर, उपनयन छै तीन चारि ठाम, तहन तऽ फेर बियाहके अथी छियै, सुनीलके बियाहके तिलक छियै आइए, भोज भात आइए, सब काज आइए। दिनका जगरना आब 3 दिन खिया रहत। एखनो तक देखै छियै, लगै छै आँखि भकुआले छै, भक जे नहि टूटलै हँ से। कनि नेबो पानि हैया लए कऽ आयल हँ सोना, पियै छी तऽ देखै छियै कनि बदलाव होइ छै कि नहि छै। माँ, आइ तऽ तोरो सबके भोज रहतौ गै। हँ गै, सरगने पुरखे रहतै। सुनी ने माँ, देखी ने पक्का सरगने पुरखे रहतौ गै। आँय, भोज पर बड़ा चोट केने छी तू। तोरा बुझल छौ? उम्मीद तऽ करै छियै। आब देखियौ, चलिए। हँ, आब दुकान पर पप्पा देखै छै रुपैआ गिनैमे लागल छथि। रचकी सब ओहि दोकान पर दिक्कत भए जाइ छै ने सिक्काके, ओहि दुआरे खोललियै। तऽ कुकुर सबके करामात देखियौ, बेटिया चोर सब की केने छै। एके दिन नहि खोललियै हन दोकान, ओहिमे देखियौ केना कए देलकै हँ पूरा एतऽसँ ओतऽ। चलि लेलियै अहाँ आब अङ्गना भोजन करैके लेल, किएकि रातिमे जे नोत खेलियै तऽ कनि भोरमे मोन इच्छा नहि भेलै नाश्ता करैके। आइ आब डायरेक्टे आइ भोजने हेतै। भोजन पानि भऽ गेल हँ आब सम्पन्न। अजुका दिन जे यऽ से बड़ी खास होइवला यऽ, एहि दुआरे किएकि आइ जे छै से उपनयनके भोज सेहो छै आओर हमर दोस्त छै सुनील, तकर खान पीन सेहो छियै। तऽ आइ दुनू तरफसँ नोत छै, उम्हर उपनयनके सेहो। आब देखियौ की केना सेटिंग बनै छै, कतऽ कतऽ जाइ छी खाइ लए, से तऽ अहाँ सब देखेबे करब। उसका ब्लॉग सेहो बहुत सुन्दर बनत, शानदार ब्लॉग बनायब। अहाँ सब वीडियो देखैत रहियौ खाली एनाही, हम नीकसँ नीक ब्लॉग बनबैत रहब। जे बाहरमे रहैवला लोकसब छै, जे मतलब दिल्ली बदोहीवला लोकसब, ओ सब जे देखलक इम्हरका लोकसबके रसगुल्ला खाइत तऽ मोन ओकर सबके अथी भए गेल, एतेक केना खा लै छै ओ सब। किया नहि गेलै जे एतऽ तऽ एक एकटा आदमी एक एक सए रसगुल्ला खाइ छै। मंदिर पर जा रहल ये सब। देखियौ, हमरा तऽ नहि भेल गेल दुकान द्वारा, लेकिन सब अपन। वाह, दुकान सब समेट बटर के बढ़ा दै छियै आब, कियाकि जाय पड़तै उम्हर भोज भात सबमे। नहि जेबै तऽ कहतै सुनील जे दोस्त जे आयल हँ नहि एखन तक। ओहि दुआरे आब सवेरे बन्द कए देलियै हँ, आब चलै छियै जकाँ बुझाइ छै। आब कहू, एते ठाम भोज केना खेबै? आइ छै, काल्हि छै, परसू छै, लगातार भोजे छै तऽ गड़बड़ा हेतै। आँय, आइ दू जगह छौ। आइ दू जगह छै, वएह तऽ कहै छी जे दू दू ठाम जे भोज छै तऽ कतऽ कतऽ खेबै? कतऽ खेबी? अहाँ हमरा ई कहि दिअ जे ओतऽ खा लिअ, हम ओतऽ खायब। गैसक मुरारी बुझाइ मेहनत विशेष केलक हँ के पाछू मड़बामे मुरारी मेहनत केलक हँ विशेष। देखै छियै हिनका, आइ कोन कथी करै छियै बैसल? हँ, अच्छा, डोरी देबै चारू कात। ओहो, देखियौ, हँ, बड़ा नीक सजेलक हँ। देखियौ, दूरसँ देखबै छी, देखियौ, लाजवाब मेहनत पूरा केने छै। एकर बियाह छियै, साला एखन तक देखियौ केना घूमै छै। एकरा देख लियौ, गेटअप देख लियौ आ केना घुमि रहल छै। आ एखन हम एलियै हँ तऽ हमरा की कहै छै, दिनसँ कतऽ रही? साला अपने किछु करै नहि छै, हमरा कहै छै दिनसँ कतऽ रही। बाजही ने किछु रे। ए दोस्त, साला तोरा हम प्लेट प्लेट लगलो। देखियौ, इम्हर मटन चढ़ि गेल एकदमसँ। आयत देखियौ, वाह। तऽ तोरे खाइ ले छौ, हमरे खाइ ले छै ने। देखियौ, कलाकारके देख लियौ अहाँ सब ध्यानसँ। ई कलाकार द्वालकमे जे हैत भोज भात तऽ ई कलाकार फिक्से रहै छै। 10 तऽ बाजिए जेतै। इम्हरे 10 बजतै, उम्हर तऽ 12 1 बजतै। 12 1 बजतै। कम से कम 12 1 बजतै। रसगुल्ला उठेबै? वएह। रसगुल्ला नहि देखै छियौ? उठा ने रसगुल्ला, दियौ ने। ओकरा यौ एक बेर जाइयो ने उम्हर अपनेसँ। आरो माथामे बड़ा नीक मुरट्ठा बन्हने छी अहाँ। गुलाब ए गुलाब जामुन के उठाइयो ने यौ। रसगुल्ला लालमोहन से एकदम पूरा धुआं उड़ल छै। एम्हर प्लेट लागि रहल यऽ। राजा बाबू अपने से प्लेट लगबै में लागल यऽ देखियौ। हेलो गाइस, गाइस एतऽ गाइस नहि चलै छै, एतऽ मिथिलावासी चलै छै। बनल चलै छै। हँ, गाइस ताइस नहि चलै छै। एम्हर देखियौ पूरा व्यवस्था टाइट के सम्पूर्ण व्यवस्था छै। आ बच्चा सब छै सब भिड़ल प्लेट लगबै में। देखियौ एगो बच्चा एम्हर छै। प्याज के अनने छियै भाड़ा पर। देखै छियै ई जे यऽ भाड़ा पर आयल प्लेट लगबै के लेल धीरज बाबू। सबठाम एते काज छै जे धीरज बाबू एतै तखने प्लेट लगतै। एखन ओहि अंगना में रहे आ एखन आयल हँ। देखियौ सब काज भए रहल छै आ बीच में घोसिया गेलै जे हमही कर दै। भए गेल। आब कते लगेबह? सब भोज खाइ लए गेल छै। के एतै इम्हर एखन? सरिया के सैंत के राखियन बौआ। अरहर सैंत के राख। धीरज बाबू इम्हर काटा कुटी में लागल यऽ। राति के प्लेट देखियौ इम्हर रेडी भेल हँ। आब सब राति के बनतै। अइया डॉक्टर साहब एला हँ निरीक्षण करे के लेल जे काज भए रहल यऽ कि नहि भए रहल यऽ। अध्यक्ष साहब, अहाँ अध्यक्ष साहब एक बेर अहाँ देख लियौ सब चीज ठीक छै कि नहि। सब चीज देख लियौ, जे काट पीट हेतै से देख लियौ। जेना बनेनाइ छै कहि दियौ एखन, बादमे नहि कहबै जे एना किया बना देलकै। साहिल पूरा पसार ओतऽ से ओतऽ तक एक लाइन सँ सबटा पसार दिया। एके बेर सब चीज दए दही, लेट नहि कर, नहि तऽ बड लेट भए जेतौ। काजू ताजू कथी लए देबै? बाक काजू ताजू नहि दियौ, इएह काफी यऽ बस। ई प्लेट ठीक यऽ, देखो। हँ, ई प्लेट सॉलिड यऽ, एक नंबर। ज्यादा किछु नहि दियौ एहिमे। ड्राई फ्रूट के लेल देखियौ आबि गेलै सब आइटम। आ पहिले ड्राई फ्रूट रेडी कयल जेतै। धीरज बाबू के देखियौ पसीना, मेहनत लेकिन पूरा छै। एम्हर देखियौ पूरा फ्रूट वाला प्लेट रेडी भए गेल हँ। इम्हरो सबटा प्लेट एकदम रेडी यऽ, लाजवाब बनेलक हँ सब चीज। आ एम्हर देखियौ सबके दै रे बैसू काका। शंकर भाजी और लियन चारिटा। ई एकटा दूटा से की है? एबे कर दे, एबे कर दे। रसगुल्लो हेतै, टेंशन नहीं लिअ। अरे उजला नहीं ने खाया है, उजला तो टेस्ट करो। एक टेस्ट करो, एक तो मात्र टेस्ट करो। सब दिन तो जैन बुझि के छोड़ि दै छियै हरा के। एक ठाम से नोत खा के तऽ आबि गेलहुँ, आब एक ठाम जेबै फेर खाइ लए। एखन रसगुल्ला पूरी सब खा के एलहुँ हँ। आब प्लान बनि रहल छै जे माछ मासु के जोगाड़ में जेबै हल्का। कए देलियौ डिलीट फोटो सबटा। कलर एना चाहिए, डिजाइने सएह छै। दोस्त यौ सब आबि गेलियै, सब आबि गेलियै यौ, एहिमे सब आबि गेलियै। ओहि कात, ओहि कात सब चलि आउ। यादगार के लेल सही रहत। तहन की हेतै से कहू। पनीर कनि खादा पहिने। खाउ, घिचू घिचू घिचू, आराम से दियौ। ताहिके बाद तू बुझिते रहत। हँ हँ, किया नहि चोटायल छी की? तोरा तऽ सब बात बुझले छौ। चोटायल छी अहाँ बेसी बुझाइया। हम तऽ बुझाइ दू जगह नोत रहे। हँ, कए ठाम केमम बेर छियै? तेसर जगह छियै। दियौ आराम से। अंतिमन के कहियौ। बहुत सुंदर, बहुत छै लाजवाब। हाँ। अगिला आइटम आब उठतै, ताबे ई सब पर घिचू ताबे। हाँ ताबे पनीर दे। छै भाजी स्वादगर यौ, लाजवाब। कहियौ अंतिमन का की भाजी छै स्वादगर की सौरभ बाबू? दूगो दही ज्यादा नहीं दिहन, दुइयो गो दिहन, बेसी ना। दूगो मात्र, दूगो मात्र, दूगो दूगो, सिर्फ सिर्फ दूगो। राजा दूगो दही ने हुनकामे, इनके मे दैये चारिटा। हम 4 गो लए लिअ, हम वीडियो बनबै छियै। 4टा मात्र, 4टा मात्र, 4टा, 4टा मात्र, 4टा, ज्यादा नहि, सिर्फ 4टा। हँ, 4टा हुनको मे दे राजा, 4टा हमरो दे बाबा, मात्र 2टा। हमर बात मानि कऽ 2टा, 2 गो मात्र, 2 गो राजा, 2 गो दे राजा, 2 गो मात्र, 2टा बस भए गेलै। सरिया के दियौ। लथिन लथिन लथिन, नहि किया लथिन? पहिले एखन मांस खा दियौ तहन लथिन। आरामसँ दियौ, आरामसँ। आबि गेलहुँ हँ भोजन पापनी कए कऽ, आब सुतै लए निन्द्रासनमे। वीडियो के आब हम एतै खतम कए रहल छी। वीडियो नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, फॉलो करू।